नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। ओना तऽ एखन लगातारे अहाँ सबके सोझा आबै छी, पर आजका दिन किछु विशेष छै। आइ महाशिवराति अछि और हम अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी भवानीपुर स्थित उगना महादेवक मन्दिरसँ। उगना महादेवके उग्रनाथ महादेव सेहो कहल जाइ छनि और ई बहुत बड़का प्रतीक छै ओहि भक्तिके जे बाबा विद्यापति शिव लए केने रहथि। पता नहि कतेको रचना ओ लिखने छथि और हुनकर ओहि रचना और ओहि भक्तिसँ प्रसन्न भऽ कऽ स्वयं महादेव हुनकर चाकरीमे आयल छथि और 12 वर्ष तक हुनकर चाकरी केने छथि। और ई कहल जाइ छै जे एक दिन महाराजा कोनो महाराजके दरबारमे जाइत रहथिन तऽ हुनका बहुत जोरके प्यास लागि गेलनि और जहन हुनकर कंठ सुखाए लगलनि तऽ शिवजी स्वयं अपन जटा खोलि कऽ गङ्गाजल हुनका पिया कऽ हुनकर प्यास बुझेने छथिन। आओर ई स्थान ओकर प्रतीक छी, ओहि भक्तिक प्रतीक छी। एकर ई प्राङ्गण अहाँ सब देख रहल छी। ओना तऽ बाबाके भक्तक कतार रोजे लागल रहै छनि, हुनकर दरबारमे भक्तके कमी कहियो नहि होइ छनि, मुदा आइके दिन ई प्राङ्गण देख कऽ मोन आओर ज्यादा, हृदय आओर ज्यादा आनन्दित होइत अछि कि सिमरिया सहित अलग अलग मिथिलाके नदीसँ जल भरि कऽ काँवरिया सब एतऽ आबि कऽ जल चढ़ाबै छथि। एतऽ अहाँ देख रहल छियै कि भक्त सबके कतार लागल छनि। ओना तऽ बाबाके भक्तक कमी कहियो रहिते नहि छनि, लेकिन अजुका अजुका जे दृश्य छै, ई देखऽवला छै जे भक्त सिमरिया सहित अलग अलग मिथिलाके नदीसँ जल भरि कऽ बाबाके चढ़ाबऽ आबि रहल छथि। आओर एखन तक लगभग दुपहरिया भऽ गेल छै, तैयो भक्तके कतार लगातार लगले छै। आओर एतऽ अहाँ सब देख रहल छी जे सब बेरा बेरी कऽ कऽ जल चढ़ा कऽ आगू बढ़ि रहल छथि। एतऽ पंडाजी छथि, हम कोशिश करब हुनकासँ बात करऽके जे एतु एहि मन्दिरके की महत्व छै, से हुनकासँ जानऽके। की नाम भेल काका अहाँके? हमर नाम भेल ठाकुर, पंडाजीसँ जानल जाइत छी एहिठाम। आओर बाबाके की कही, कते महत्व कही। विश्वविख्यात महाकवि विद्यापति जीके नाम के नहि विश्वमे जानैत अछि? हुनकर भक्ति भावसँ प्रसन्न भऽ बाबा भोलानाथ कैलाश छोड़ि कऽ मृत्यु भुवन विद्यापतिके एहिठाम चाकरी यानि नौकरके रूपमे रहला। तऽ नौकरके वेशभूषा जे हेबाक चाही से छलनि। पुछलखिन, तोहर नाम की छियह? तऽ केओ उगना कहैए, केओ उदना कहैए। तऽ तोरा आओर के सब छह परिवारमे? तऽ पत्नी अइ, धनवानक बेटी अइ, ओ नैहरेमे वास करैए। तऽ तूहो सासुरमे किया नहि रहि गेलह? तऽ नहि नहि, ई की बात कहै छी, सासुरमे केओ रहै? तऽ परिचय भऽ गेलनि। कहलकै, काज की करबह? तऽ कहबै जे आज्ञा अहाँके हेतै से। तऽ कहलकै, एकटा बड़द अइ, चरा देबह? तऽ कहलखिन, हमर इएह काज अइ। रहऽ लगला। किछु दिनके बाद एहिठाम राजा प्रथा छलै मिथिलाञ्चलमे। एहिठामके राजा छलाह राजा शिव सिंह। हुनका एहिठामसँ पत्र गेलनि। विद्यापति जी आओर उगना दुनू एही स्थान पर, जेकि निर्जन जंगल रहै, वन रहै एहिठाम, एहिठाम विद्यापति जीके प्यास लगलनि। उगना नामसँ जे नौकर रहथिन से जल पियलखिन हँ, तऽ गंगा जलके स्वाद लागलनि हँ। तऽ कहलखिन, जल कतऽसँ आनलहुँ? तऽ एम्हरसँ ओम्हरसँ हुनका जे छै से भटकाबऽ लागलखिन। अन्तमे विद्यापति जी उगनाके पैर पर खसि पड़लखिन हँ। तकर बाद शर्त करेलखिन हँ जे ई भेद ककरो नहि कहबै, जहिया कहबै अहाँके सङ्ग छोड़ि देब। तऽ हुनका एहिठाम दर्शन देलखिन हँ आओर जल पियलखिन हँ। अच्छा, ई जल जे जटासँ अपन खोलि कऽ पीने रहथिन, ई वएह इनार छै एतऽ लगमे? एहिठाम बाहरमे कैंपसमे जे कुआँ अइ, वएह अइ। एखनो प्रमाणित अछि। जहिना गंगा जल के कोनो बर्तनमे राखि दै छै, कीड़ा मकोड़ा नहि फड़ैत अछि, ओहिना जल पवित्र स्वच्छ गंगा जल छै। तहन ओकर महत्व की कहल जाय? कै सालसँ एतऽ अहाँ सेवा करै छियनि बाबाके? हम एहिठाम 90 ईस्वीसँ सेवामे रत छी। एतऽ ई नरक निवारण चतुर्दशियो दिन बड्ड नीकसँ पूजा पाठ होइ छै ने, सुनै छी? हँ, नरक निवारण चतुर्दशी दिन सेहो, 1 जनवरीके सेहो आओर संक्रान्ति पूर्णिमा सोम दिन रवि दिन मेला रहिते छै। लाखोके लाख संख्यामे लोक पूजा करै छथि। जे जे भक्तिभावसँ आबै छथि, हुनका प्राप्त होइ छनि। महादेव मनोरथ पूर्ण करै छथिन। तऽ अहाँ सबके सरकारके तरफसँ कोनो मदद भेटै छै मन्दिरके पक्षमे? मन्दिरके पक्षमे ट्रस्टमे ई छै, चलि गेलैए रुपैआ सब, 1 करोड़ एलैए। ओहिसँ धर्मशाला बनतै। पण्डाके एहिमे एखन चढ़ौना भेट रहल छै। आओर हमसब कनि आगू चलब तऽ अहाँ सबके ओहो देखायब जे जे इनार बना छै एतऽ, जतऽ जटासँ गंगाजल लऽ कऽ हुनका पियायल गेल छनि महादेवके, महादेव पियने छथिन उगनाके, विद्यापतिके। तऽ हमसब ओतौ जाकऽ अहाँ सबके देखायब जे ओ इनार छै आओर ई साइंससँ टेस्टेड छै जे ओहिमे एखनो गंगाजल छै। तऽ आगू बढ़ब आओर देखायब। ओना हम कहबनि से योगीके कि प्राङ्गणके कनि घुमा कऽ देखा देता जे कतेक भीड़ आइके दिनमे बाबा लग उमड़ल छनि आओर कतेक कतार छै भक्तक। एखनो लागै छै लॉकडाउन दुआरे जे सावनमे लोक जल नहि चढ़ा पायल हेता या नहि चढ़ा पेने हेता, सेहो सब आइ जल चढ़ा कऽ तृप्त भऽ रहल छथि। आओर हमहूँ सब एहि सुखद सुखद आनन्दके मजा लऽ रहल छी आओर अहूँ सबके एहिसँ साझा करा रहल छी जे दूर कतहु भी छी, कोनो शहर छी, कतहु छी, अहाँसभ ओतयसँ बैसि कऽ एतुक्का दर्शन करू, उगना महादेवके दर्शन करू, जे जिनका जे महादेव उगना छथि, जे अपन भक्तके भक्तिसँ के लोभमे आबि कऽ एतय आयल छथि। आओर आगू जायब तऽ ओ इनारो देखायब जतय टेस्टेड गङ्गाजल एखनो भेटै छै। देख सकै छियै जे मन्दिरके कतेक नीकसँ सजायल गेल छै। ई मन्दिरके बाहरके जे छै दृश्य छियै आओर नहि जानी कते दिनसँ मिल लागि कऽ एहि मन्दिरके सजायल गेल छै आइके दिन लए, आइ महाशिवराति लए। आओर हमरो सबके सौभाग्य जे हमसब एकर दर्शन कऽ रहल छी। की नाम अछि भैया? शत्रुघ्न कुमार साहू। कतऽसँ एलियै बाबाके दर्शन करऽ लेल? सकरी बेहटासँ। सकरी बेहटासँ एतऽ एलियै। हर साल आबै छियै? जी, हर साल आबै छियै। तऽ की की महत्व छै? तऽ किया आबै छै? बाबा से की मांगऽ एलियै? छै जे पूर्वज कहै छै जे हियाँ जे है से उगना बाबा प्रेजेंट भेल छलखिन छै, हियेँ पर स्थापित भेल छलखिन छै। उएह कारण ई महाशिवरात्रि जे है से बहुत धूमधामसँ हियाँ मचायल जाइ छै आओर बहुत दूर दराजसँ आदमी सब आबै छै। आओर जे है से हियाँ बहुत एहन छै जे बहुत मनोकामना पूर्ण भेलै हन लोकके, तैँ विश्वास छै। तैँ लऽ कऽ हियाँ पर जे है से बहुत दूर दूरसँ यात्रीगण सब आबै छै। की नाम है भैया? कृष्ण कुमार राय। कांवर लऽ कऽ आयल छलियै बाबा? कांवर लऽ कऽ आयल छी बाबा। कतऽसँ जल भरने रहियै? सिमरियासँ आयल छलियै। सिमरियासँ। हर साल आबै छियै शिवरात्रि? हँ, हर साल आबै छियै। की छै एतुका महत्व? की छै? किया आबै छियै ओते दूरसँ जल भरि कऽ बाबा के चढ़ाबऽ एगो लए? मनोकामना अलग छै जे बाबा लग एगो इच्छा रहै छनि हर साल, ताहि दुआरे हमसब पैदल आबै छियनि बाबाके कांवर लऽ के। कोनो मनोकामना छलैया, पूरा भेल रहै या ओहिना? एगो खुशी हमरा सबके जे बाबाके जल चढ़बै छियै। कए सालसँ आबै छियै कांवर लऽ? हमसब 4-5 सालसँ आबि रहल छियै। 5 सालसँ। आशुतोष मिश्रा। जल चढ़ाबऽ एलियनि हँ बाबा के? हाँ जी, महाशिवरात्रि में जल कतऽ चढ़ा। से एलियै अपने? दरभंगा से। दरभंगा से एतऽ जल चढ़ाबऽ एलियै। अच्छा, तऽ की महत्व छै? किया आबै छै लोग एते एते दूर से बाबा लग जल ढारऽ लए? महत्व छै जे एतऽ विद्यापति जी रहथि, जे महाकवि छथिन ई क्षेत्रके। तऽ एक बेर हुनका कतऽ जे छै ने हुनकर भक्तिसँ प्रसन्न भए कऽ भोलेनाथ हुनका कतऽ एज एकटा चाकरी केलखिन रहए। आ चाकरी केलखिन रहए ओहि टाइममे, तऽ कतहु विद्यापति जाइत रहथिन, हुनका जे छै मतलब प्यास लागि गेलै। ओतऽ कतहु पियैवला जल नहि रहै, तऽ मतलब ओ उगना जे रहथिन, ओ महादेवके स्वरूप रहथिन, तऽ ओ अपन जटासँ कनिटा जल निकालिके गङ्गाजीवला देलखिन। अपने सब देखलियै, जिनको सब बात केलियनि हेँ, ओ अपार मनमे विश्वास राखि कऽ आओर अपन मनोकामनाके मोनमे लऽ कऽ बाबा लग आबै छथि। आओर केओ बहुत सालसँ आबि रहल छथि आओर केओ कहै छथिन जे पहिल बेर एलखिन हेँ, लेकिन बाबाके प्रति विश्वास आओर निष्ठा लऽ कऽ हर केओ एतऽ आबै छथि आओर बाबा हमरा लागैए जे सबके मनोकामना पूर्ण करै छथिन। आब हमसब एहि प्राङ्गणसँ निकलि कऽ इनार तक जायब, जे इनारके बारेमे प्रसिद्ध छै जे ओतऽ एखनो गङ्गा जल छै आओर टेस्टेड छै। तऽ चलू, चलै छी प्राङ्गणसँ निकलि कऽ इनार तक। मन्दिरक प्राङ्गणसँ निकलि कऽ 10-15 कदम आगू अबिते हमसब आब ओहि इनार पर आबि गेल छी, जतऽ कहल जाइ छै जे महादेव अपन जटा खोलि कऽ जे विद्यापति जखन बहुत प्यासल छलखिन तऽ हुनका अपन पानि पियेने छलखिन हँ। आओर तखन विद्यापति बुझि गेल छलखिन जे ई आओर केओ नहि बल्कि साक्षात महादेव छिया। आओर कोशिश करब जे हम इनारके अन्दरो देखाबी। आओर ई कहि दी कि मोहन doctor Mohan Mishra and team सँ साइंटिफिकली टेस्टेड छै जे एखनो एखनो एहि इनारमे गंगा जल छै। ई जल कतेक साफ छै आओर ई गंगा जल छै से टेस्टेड छै साइंटिफिकली, आओर कहि सकै छियै जे सब मान्यतो इएह छै जे ई गंगे जल छियै। तऽ अहाँ सबके उगना मन्दिर, उगना महादेवके मन्दिरसँ लऽ कऽ एहि इनार तकके दर्शन हमसब मिथिला मिररसँ करा रहल छी। तऽ अहूँ सब एहिना दर्शन करैत रहू हमरा सब सङ्गे। एहि प्राङ्गण आओर एहि प्राङ्गणके बाहरक भीड़, भक्तक जे हुजूम छै तकरा देखू आओर साक्षात दर्शन करू। चाहे कोनो शहरमे बैसल रही, पर हमरा सब सङ्गे अहूँ सब महादेवक आइ महाशिवराति पर दर्शन करू। आओर अगर हमर सबके चैनल सब्सक्राइब नहि केलहुँ हँ तऽ सबसँ पहिले जाकऽ सब्सक्राइब कऽ लिअ, कियाकि मिथिला दर्शन आओर मिथिलाके हरेक बात अहाँ सब तक पहुँचाबऽ लेल हमसब ओतबे सजग छी जते मिथिलाके मैथिली जर्नलिज्मके हेबाक चाही। तऽ सबसँ पहिले जाकऽ चैनल सब्सक्राइब करू। हम स्नेहा झा, उगना महादेव, भवानी।